हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद आ स्वागत। प्रभु यीशु मसीहके नामसँ हम अहाँके स्वागत करै छी, अहीँके लग आबै छी आ सम्पूर्णतासँ प्रभुके धन्य कहै छियनि। संत पौलुस एक बेर बाजै छलखिन कि की यौ अहाँ हमरा अनेरे एना किएक एतेक धन्यवाद दै छी। ओ सुनऽ चाहैत छलखिन कि हमर धियापुता सब हमरा की कहै छथि। इएह नीति हुनकोमे छनि, अर्थात परमेश्वरोमे छनि। मान लियौ अहाँ तऽ जरूर केकरो बेटा बेटी होयब, केकरो धियापुता होयब। जहन अहाँके धियापुता अहाँ कहैया कि यौ बाबू बहुत बहुत धन्यवाद, अहाँ हमरासँ बड़ नेह राखै छी, हमर सब बातके पूर्ति अहाँ कऽ रहलहुँ हेँ, जाहि जाहि वस्तुके जरूरत अछि ओहि सबटा वस्तुके हमरा दऽ रहलहुँ हेँ, हम हृदयसँ आभार व्यक्त करै छी। जहन ई बात अहाँके पिता सुनैत छथि तऽ बड़ आह्लादित भऽ जाइत छथि, आनन्दित भऽ जाइत छथि, गदगद भऽ जाइत छथि आ हुनका हृदयसँ आशीष सेहो निकलैत छनि कि यौ हमर नेन्हा सब खूब जुग जुग जिउ, हमरा सब जेनाकि गामपर कहै छियनि। इएह गप संत पौलुस अहाँ सब बाजि रहल छथि, इएह गप प्रभुके एकमात्र एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह सेहो बाजि रहल छथिन। जहन अहाँ परमेश्वरके वचनक अनुसार अपन बातके राखैत छियै, अपन बातके सिखाबैत छियै, तऽ प्रभु सेहो एहि बातके बाजैत छथि आ कहैत छथि। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ खूब नीक रीतिसँ अपना आपके प्रस्तुत करू, अपना आपके हमरा सन्मुखमे आनू, जाहिसँ परमेश्वरके महान महिमा अहाँके जिंदगीमे होइक। ई थिक यीशु मसीहमे स्वतंत्रता। प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँ कोनो प्रकारके बन्धनमे बान्हल रहू। हमरा सब एहि संसारमे तरह तरहके बन्धनमे बान्हल रहै छी आ ओहि बन्धनसँ निकलैके बहुत प्रकारके नियम कानून होइत अछि, मुदा ओहिसँ निकलनाइ बड़ मुश्किल भऽ जाइत अछि। मुदा प्रभु यीशु मसीह एहन एकोटा नियम कानून नहि बनौने छथि जाहिसँ हमरा लोकनि निकलि कऽ आसानीसँ नहि आबि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह कहलखिन, जहन अहाँ पहिल कुरिन्थियोक पोथी आ दोसर कुरिन्थियोक पोथी दोसर अध्याय आ तकर 10 पदसँ लऽ कऽ 13 पदमे देखबै, अर्थात दोसर कुरिन्थियोक पोथीमे एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ। एकठाम आओर ओतऽ लिखल गेल अछि, दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 10 अध्याय आ 13 पदमे ओ बाजै छथि कि हम एहन कोनो परीक्षामे अहाँके नहि आनब, हम अहाँसँ एहन कोनो परीक्षा नहि लेब जाहि परीक्षामे अहाँ पास नहि भऽ सकलहुँ हेँ, सफल नहि भऽ सकलहुँ हेँ। एकर मतलब इएह भेलै कि प्रभु यीशु मसीह हमर सामर्थ्यके जानैत छथिन, अहाँके सामर्थ्यके जानैत छथिन। किएक जानैत छथिन? कि ओ अहाँके बनौनिहार छथि, हमर बनौनिहार छथि। मान लियौ अहाँ मनुख छी, अपन स्वयंके सामर्थ्यके अहाँ नहि जानैत छी। बहुत बेर अहाँ सोचै छी पता नहि ई काज हमरासँ हैत कि नहि हैत, मुदा प्रभु जहन एहि बातक बाजैत छथि कि ई काज अहाँ कऽ सकलहुँ हेँ, तकरा लेल अहाँ तैयार भऽ जाउ। जेनाकि मूसाके प्रभु कहलखिन, अर्थात परमेश्वर कहलखिन कि अहाँ जाउ, हम अहाँके सिखायब कि कोना के बाजल जाइत अछि। किएक तऽ मूसा ओतऽ जायमे, अर्थात राजाके सन्मुखमे जायमे शर्माबैत रहथि, घबराबैत रहथि आ हुनक बहुत संकोचितसँ भरल रहथि। ओहि संकुचित अवस्थामे प्रभु आबि कऽ हुनका कहलखिन, परमेश्वरक आत्मा हुनकासँ गप करलखिन कि अहाँ जाउ, हम अहाँके सिखायब कि अहाँके की बजबाक अछि, हम अहाँके बतायब कि अहाँके की करबाक अछि, मुदा संकोच नहि करू, विश्वास करू हमरा ऊपर। तहन मूसाके भरोसा भेलनि कि प्रभु जहन बाजि रहल छथि तहन ओतऽ जायमे की असुविधा, हम चलैत छी। आ ओ चलि गेलाह आ हमरा लोकनि जानैत छी सम्पूर्ण इसराइली समाजके ओतऽ के गुलामीसँ ओ आजाद करा कऽ अपन देश कनानमे लऽ अनलखिन। ओहि बीचमे तरह तरहक समस्या भेलैक, एहिमे संदेह नहि। वएह तरह हमरा सभक जिंदगी अछि। जतेक काल तक हमरा सब एहि धरती पर जीवित छी तरह तरहक समस्या आबत। कहियो खायके समस्या, कहियो पहिरेके समस्या, कहियो नौकरी चाकरीके समस्या, कहियो मुकामके समस्या, तरह तरहक समस्या आबत। ई अहाँ नहि बुझबै कि समस्या नहि आबत। बहुत लोग कहै छथिन कि प्रभु यीशु मसीहके माननाइ शुरू कऽ देबै तऽ समस्या समाप्त भऽ जायत। हम ई कहियो नहि कहै छी। भऽ सकैए कि समस्या बढ़ि जायत, मुदा ओहि बढ़ल समस्यामे अहाँ कहियो एम्हर उम्हर नहि जायब, अर्थात ओ समस्या अहाँके हानि नहि पहुँचाबत। एहि बातक बात पवित्र पोथी बाइबिलमे बताओल गेल अछि। समस्या आबत, भऽ सकैए कि पैघ पैघ समस्या आबत, मुदा ओहि समस्यामे परमेश्वर अहाँके ओहि समस्यासँ उबारि कऽ निकालि कऽ लऽ अनताह। ई थिक पवित्र पोथी बाइबिलक रहस्य। जहन एहि रहस्यके अहाँ बुझि जेबै तहने अहाँ हुनकासँ प्रेम करबै, अन्यथा नहि करबै। किएक तऽ हमरा सब मनुख छी, हमरा सब कोनो ने कोनो बातक देखऽ चाहैत छी, जानऽ चाहैत छी। जाननाइ आ देखनाइ दोनो बुरा बात नहि थिक, मुदा जहन अहाँ बुझि गेलहुँ, जहन अहाँ जानि गेलहुँ, तहन आब योग मायामे रहैके जरूरत नहि अछि। हमरा सब बहुत बेर जानलाके बादो, देखलाके बादो, बुझलाके बादो भी हमरा सब योग मायामे समाहित भऽ जाइ छी। परमेश्वर चाहैत छथि कि ओहिमे अहाँ समाहित नहि भऽ जाउ। जेनाकि हमरा लोकनि जानै छी बाइबिलमे, अर्थात पवित्र बाइबिलमे एहि बातक उदाहरण अछि। प्रभु यीशु मसीहके एकटा चेला रहथि, हमरा लोकनि जानै छी हुनक नाम थोमा रहनि। थोमोके योग माया भऽ गेल रहनि। ओ कहलखिन कि यौ, जब तक हम अहाँके छू कऽ नहि देखब तहन हम कोना कऽ विश्वास करब कि अहाँ वएह थिकहुँ हेँ। मुदा प्रभु यीशु मसीह कहलखिन कि चलू आइ चलि आउ हमरा लगमे, हमरा छू कऽ देख लिअ हम वएह छी कि नहि। एतद परमेश्वर चाहैत छथि कि एहि तरहक विश्वासी नहि बनू जेनाकि थोमा रहथि, मुदा विश्वास राखऽ पड़त प्रभु अहाँकमे छथि, अहाँके सङ्गमे रहै छथि। एहि बातक अहाँ देख सकै छी गलातियोक पोथी तकर 5 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। गलातियोक पोथी 5 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे अहाँ एहि बातक देख सकै छी। प्रभु चाहैत छथि कि अहाँ आनन्दित रहू, अहाँ मगन रहू। हमरो ई आशा अछि कि अहाँ प्रभुमे मगन रहू आ सदिखन मगन रहू।